रघुबर के मांग में शोभे चंदन सीता उघारी लियो मांग सिंदूर बाबा ने ने चलिया पाने न पाना नगर। की सब होइ छै? की हेतै, हमरा तऽ किछु नहि माथा काम करि रहल यऽ। अहाँ किया? बात हमर नहि मानि रहल छी। एक महीनासँ अहाँके एतेक कल जोड़ै छी, एतेक अहाँके विनती करि रहल छी। हमर पुतोहुओ कहैए, अहूँ कहैए, हम कहि रहल छी, लेकिन अहाँ कोन बात पर अडल भेल छी? की कहलहुँ बात? जे जानै छियै दाइके ई विधवा जिंदगी जे छै से कते दिना जे छै से ओकरा जे छै से जियऽ देबै? टोला मोहल्ला सब जे छै से रास्ता नहि चलऽ दै छै जे अखन अहाँ माय बाप छियै, खुट्टा छियै, जाबे छियै, जाब पैर उठिए ताबे बेटीके रिक्स करै छियै आ ओहि अन्त समयमे के देखतै? तऽ ठीके ने कि एगो बालो बच्चा रहिते रहए तऽ जीवन काटि लेते रहए। ससुरारिमे अगर दियोरो रहितै तऽ तकरोसँ बियाह कऽ दैतियै रहए, लेकिन अहाँ नहि बुझै छियै। नहि हेतै तऽ कतहु जे देखियौ ने कोनो लड़का आ बियाह कऽ देबै एहि लगनमे। लड़का देखियौ, ई केना पागल हेतै? भऽ गेलियै यौ? मने हम अथी बोलि रहल छी। अरे, अपना ई समाज में ई चीज होइ छै? हमरा सब तऽ परंपरा में नहि भेलै अखन तक, तऽ खानदान में ई बात नहि भेलै। अरे मर्दाबा, तऽ? तू परंपरा और खानदान के लऽ कऽ मोटरी लऽ कऽ कपार पर लऽ कऽ जे छै से भेल बुलू। यहाँ जे छै से अगर काल्हि के डेट में मुँह काला कऽ देत, कोनो घटना बेटी के कऽ देत, लिया ऊँचा प्यार कऽ देत, तब की भेल? तब कर खासुना लागत अरे, मुँह में। एकटा विधवा भेलै है एहि खानदान में? सब विधवा तऽ एहिना अपन जीवन गुजारलकै। ए, हैं। ई बतबू पहिल बेर बाबूजी। हमही करबै, हमही अपना कपार पर लेबै। है ना, सुनू बाते तऽ नहि बुझै छी। ई बतबू, आइ उ विधवा छै तऽ ओकर बोझ एहि घर में रहतै कि बोझ के हटा के दोसर घर में बियाह करबै जाकर? ना। अरे, तऽ ई ई ई हमही करबै। तऽ हमरा के फेर करतै? हमर फेर कर कुटुम्ब की कहतै? कर हमर कुटुम्ब समाज की कहतै? कर कुटुम्ब आबैया ओकर दुख दर्द के उठबै लए, ओकर बोझ के लए अहाँ जाय कहै झेलै छियै लए? जे सर कुटुम्ब कहतै, अगर बेटी जे छै कते दिना जे छै माल जाल छै, आइ गाय ई गरू छै बताबू। जे ओकरा बान्हि कऽ रखबै? वएह आँय? कर कुटुम्ब उल्हाना दैया बेटी के बारे में, ठीक छै, आ काल्हि के अफजस जोड़त आ जोड़ैया, कहैया जे एकर घुंगरू सेठ के बेटी जे छै उ छौड़ा से, उ मुनसा से विधवा भए आ कऽ गप काल्हि के करै डेट छै। में जे कोनो छोड़े मनसा आँय? लऽ कऽ अगर कुछो भऽ गेल आ बेटी भागि जायत, अगर ओ रहि फूलमे जायत दाग लागत तब की हैत? सुन सुन, दोसर कोनो विधवा अगर एहिठाम केने होय तखन ने। आइ जबरदस्ती नहि, तीनिए कोइ गोटे तो सुन- फैसला कए लेबै आ सुन- काल्हि के सब जे हमरा ढाठि बारि देतै। मर्दाबा भात बारि देतै, बारि देतै। नहि कोइ जे छै से हमरा अथी करतै। माय, एना लेकिन सुनू। हम कहै छी एना अहाँके- सुनू ने, एगो छै दोती लड़का, बियाह करबै तऽ फैसला करू आ नहि करबै तऽ हमरा बताबू। हँ, देखियौ, कनिया ठीके कहलकै। अपनो बेटी तऽ दूती भऽ गेलै आ तऽ तकर बाद छै तऽ विधवा भऽ गेलै। दूती आब कऽ, विधवा आब कऽ, तऽ ताहिके लऽ कऽ जे छै से द्वितीय लड़का नहि हेतै। कनिया ठीके कहै छै, ओकरा खोजि कऽ बियाह सुनू कऽ ने, दै छियै। तऽ कम से कम दरो दियादमे जे छै से अपना दियादनी सबसँ करीब पूछि तऽ लियौ, एगो विचार अरे तऽ लए लेबै। मनसा, आ काल्हिके डेटमे जे छोरी भागि जेतौ तखन दर दिया जेतौ तोरा देख ले, तखन तऽ चुटकी लेतौ, चुटकी चुटकी। बाप रे, मोगिया हमरा नहि जियऽ देत। बाप रे, ये पहिल बेर हम ही शुरुआत करबै बियाहके, हमरा जे जब सब छोड़ू, कहलहुँ कि हमर जीजाजी छथिन ने ओहि नहरके ओहि पारमे, ओकरा जे छै से नहि हेतै तऽ काल्हि सुति उठि कऽ जाउ आ कहबै, ओकरो नजरमे जे छै से लड़का। तऽ कनियो कहलकै आ ओकरो देखै छै, अपना जीजोजीके कहै कथी छै। भेलै माय? कहलियै, तू कतऽ भेल बोलै छी? कहाँ कतौ, ओ जे ओकरा कतौ नहि। अङ्गनासँ तोरा हम कहलियौ जे जाइ लए तऽ तू बात नहि समझैत रहै छै। तोरे बियाहके बात चलबै छौ दाइ। आइ जे छै से विधवा बनि कऽ तू कते दिना जी सकै छी? माय बापके तऽ दर्द होइ छै ने। खर्ची तऽ त्यागके लऽ कऽ शादीके बात होइ छै। सब छोड़ू, अहाँ जे छै से काल्हि भोरे चलि जेबै। अखन जाउ दूरापर, देखियौ गऽ, आ हेतै तऽ अखनी फोन मिला कऽ देखबै, बात करबै। कनिया, माँ, एने सुनू तऽ। कहलियौ की ठीक छै। एते जल्दी बियाह करै छी? एते जल्दी? हँ माय, कथी भेलै? कहलहुँ कि- जाउ ने बाबूजी, कथी मुँह ताकै छियै? कहलियौ दाइ कि शादीके बाद जे छै से भौजी चलेलको हँ आ हमहूँ जे छै से आँय? कतऽ? ई अपना नैहरामे। ओहिके बाद जे छै से हमहूँ जे छै मौसा छौ ने नहर के देखियौ, ओतऽ चल। अहें जकाँ भेलै बेचाराके, बियाह करि कऽ अयलै आइ आ रातिमे ओकर मौगी दो मरि तीन गेलै। लड़का छै। मतलब तऽ दोती देखियौ, की तूहो मरि तऽ गेलै, द्वितीय भेलही बालो ने। बच्चा नहि छै बेचारा, समझी तऽ एक तरफ दाइ, कुमारे भेलै। जेनाही तोरा भेलो जे ठीक बियाह छै। भेलो, घरवाला मरि गेलै, ठीक तेना छै। ओहो बेचारा के घरवाली मरि गेलै। तोरा आरके बियाह करै छी ने तऽ एगो गप कहियो हमे। आ की? गप तू कथी? की तोरा गप? आरके तोरा आरके तऽ बियाह तऽ करबे ने करै छी। हँ, ओ बस ओहो जे रारबा भेलै आ तू राड़ी भेली। अगर कहीं हम अपना पसंद से लड़का खोज लिए तऽ? अपना पसंद से? आ तऽ बढ़िए बात छै। दाइ, जब ई बात छै तब तऽ आओर खुशीके बात, लेकिन कतऽ तू खोजबिही? ओ फोटो और पैसा आर नहि निकालै छ, कंप्यूटर आर नहि बैठेने छ? ओ साइबर वाला? हाँ, भूसना। आ भूसना सँ? हाँ। अच्छा, लेकिन ओकरा तऽ बियाह भेल छै। लेकिन ओकरासँ तू केना बियाह करबी? नहि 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 नहि, तू हमर बेटी छै। कहै छै कि जे हे मरल माय, सोतिन कहल नहि बियाह भेल रहे, ओकर मौगी छोड़ि कऽ भागि गेलै दोसर संग। गे माय, आ बच्चा छै से ई? बच्चा छै तऽ बच्चो के छोड़ि कऽ माय के भागि कनिया गेलै। मौगी आइ नहि काल्हि एबे कहै छै कि नहि, मरल नहि, सौतीन कहल नहि जे जिंदा सौतीन गे सौतीन तब नहि तोरा बियाह करबो। ओ हमरा से बहुत प्यार करै छै, हमहूँ करै छियै। ओ तोरा जिंदगी सवारि देतौ? हँ। की ए कहलकै? एना सुनू तऽ, हिनका खातिर कहलकै एहन बढ़िया लड़का खोजलियै, ओहि घरमे अहाँ असगरे रहतियै, भाय मे असगरे छै, रानी बनि कऽ कम से कम एतऽ दाय, सब नजर के कहै छै सामने कि मे रहबै। तार पर से गिरले तऽ खजूर पर लटकले, आ खजूर पर से जे छै से गिरमे तऽ कतऽ जे ओहि छै नरक भुसना मे मे जा जाकऽ सटकलै माय, सहिए भेलै। है ना, सुनी ने, ओकर संग हमर जिंदगी बहुते नीक से कटि जेतै। ओ हमरा कहलकै कि हम तुमको कभी कोई चीज के दुख तकलीफ नहीं देंगे। ई बात एना कहलकै। एना एना सुनू। अगर काल्हि के डेट में तोरा छोड़ि दौ नहीं तऽ आओ नहीं तहन ने। छोड़ते, नहीं छोड़ते। सुनू ने, बढ़िया बड़ी मेहनती छै लड़का, बुझलियै? ओ बहुत मेहनत करै छै। ओकर मौगी भागि गेलै, मौगीके दोसर चक्कर चलै भने तऽ ओहि घरमे खुश रहतै आ लगमे रहतै, अहाँके बेटी आँखिके सोझामे रहत। आ कोनो सेहो दुःख तऽ एगो तकलीफ छै नहि हैत। ओकरा एगो बेटिए छै तऽ बेटीके बियाह कऽ देतै, अपन चलि चलि जेतै। तऽ ई तऽ तोरा दिल के बात कहने हेतौ ने जे ओ घुरि कऽ नहि ने अयतै ओकर? नहीं नहीं एतै, नहीं। कहै छै लोक बहुत दिन कनिया भऽ लागि गेलै। मोबाइल कहलियौ कि जे ओकर नंबर छौ? हाँ। तऽ फोन कर तऽ बोला तऽ कही कि जे बहुत आ कहिए ने जे माय माय आर भौजाइ आर हमर अङ्गनामे यऽ, कहिए पेठिया गेलै। कहबै, माइए बोले लगे, झूठ कथी लए बोलबै? अच्छा कह तऽ हमरे से बात करा ओ दिअ। आबि जायत ने? करा। हाँ, आबि जेतै, तू यहाँ गप कर। अच्छा ला फोन लगा के ला नंबर, हम तऽ नहि बुझाबैया नंबर। बाप रे बाप, भने बियाह शादी करि कऽ हटबू, बड़ी भारी लागै रहै। जखनी हेला ओकर तऽ हेलो। हाँ हेलो। हे मम्मी से गप करू। हाँ दियौ। हेलो। हाँ चाची प्रणाम। हाँ खुश रहू बौआ। यौ कहलहुँ कि जे हमर अहाँके बारेमे हमर बेटी सब बात कहि देलकै। हाँ। तऽ अहाँके की विचार यऽ? तब अहाँ सबके जे विचार, हमरो विचार रहै तऽ कहिए तऽ ने। तऽ कहि देलक ने तऽ हमरो हमहूँ सब जे छै सबगोटा खुश छी। तऽ एक काम करू ने, हमरा अङ्गना कनि आउ ने अहाँ, जे छै दू लाइन बात करैके छै, ओहिके बाद अहाँ चलि जाउ। तऽ जे जेना कहबै से फोन पर कते बात कहबै? अच्छा ठीके छै, आबै छी। जतेक लगमे बात होइ छै तऽ फोन पर नहि होइ छै। तऽ ठीक छै, हम राखै छी, अहाँ जल्दी आउ। ठीक छै। माय ये हाँ। ई बाबूजी फेर कर कुटुम्ब के तऽ एहि घरमे के नहि घुसायत ने? ई ओहि ई बाबुए जी तऽ बियाह नहि होइ लए दै छै कर। कहलहुँ कि मोबाइल रखू सम्हारि कऽ। हाँ। आ जखनी अगर बियाह दारी हेतै तऽ बियाह कऽ के फोटो घीच कऽ वीडियो बना कऽ जरूर रखब। इएह जे छै से जिन्दगीमे काम हेतै। भऽ सकै छै अगर ओकर ओ बहु चलि अयतै तऽ छौड़ीके मारते पीटे भगा देतै। एक तऽ ई जिद्दी भऽ गेलै, तऽ चलू ओकरासँ बियाह कऽ देबै। अच्छा जएह ठीक काम छै, हेतै। हम वीडियो सीडियो बना लेबै, जे कुछ करैके छै। हाँ। लेकिन ई बताबू ने, एकर जिंदगी सवरि जायत ने, बुझलियै? ठीक छै, बस आबऽ दही। अगर तू चाहबी तऽ चट जे छै से बात हेतै, पट सन तोरा बियाह कऽ देबो, आरामसँ खुशी खुशी रहिहे। जहीमे तू खुशी रहबी तहीमे तोरा हम शान्ति। कनिया कहलहुँ कि जे रहऽ दियौ ओकरा। हाँ चाची। हाँ। हाँ। कहलहुँ बौआ कि मोबाइल पर कते बात कहतै, हमर बेटी अहाँके बारेमे सब बात कहलकै, तऽ की अहाँके ओ पत्नी जे छै से वापस अयबो करत? नहि, ओ नहि एता। एगो बेटी छै। हाँ। हमर शादी भइए जेतै। आ तऽ सुनू हमरा ने, बेटीके अहाँ खुशी खुशी राखि सकै छी? कौने राखिए, ओ एतै तब ने दूध देबै, एबे ने तऽ करतै। कहलहुँ कि जे अहूँ दूती आ हमर बेटियो दूती। हमरा बेटीके बारेमे तऽ अहाँ सब जानै छियै। हम कोनो जानै छियै। ई तऽ नहि छै। तऽ की जे छै से अहाँ जात आ बारात आ जे छै से दिन ठेकान अथी करब, तऽ एना करू ने तऽ आइए बियाह कऽ लिअ ने आओर एखने। अखन? हाँ। हाँ एना सुनू कम से ने। कम दू नहि, बौआ। गाम घर के लोग जानते ने तऽ चुस्की लैत रहै छै, देखै छियै। बुझलियै? ओना आइ काल्हिमे दवालो के कान होइ छै बौआ, काने कान आ बेरनी बान भऽ जेतै। आ ऊपर ताहि दुआरे जे शुभ शुभसँ बियाह कऽ लेबै आ दुनू घर आबाद भऽ जेतै, आनन्द भऽ जेतै। हाँ, ओ तऽ छै। जते जल्दी बियाह करबै तते नीक हैत, अगर लेट करबै तऽ बहुत गलत भए हाँ। जेतै, बुझलियै? की कुशल मंगल बढ़िया? बाप रे बाप, कुशल मंगल की पूछै छियै? ई बहुत बड़ा जे छै से तोहफा लऽ के एलै हन, तोहफा लऽ कऽ जिंदगी के रोशनी रोशनी। बड़ी छमक छमक हाँ। कहै छै, की तोहफा जे गोल मटोल बात किया कहै? कथी गोल मटोल? कहलहुँ कि एकरा तऽ बियाह भेल रहै, अहाँके तऽ पता यऽ जे एकर घरवाली भागि गेलै आ एगो बेटी छै। हाँ। तऽ ई ई बौआ अपना दाइके जे छै ने से स्वीकार कऽ लेलकै, कहलकै बियाह करबै। हाँ। बड्ड नीक, एहन लड़का कतहु मिलतै नहि। माथा तोहर खराब छौ? एकरा बियाह भए गेलै, एकरा बेटी छै आ दाइ के फेर स्वीकार केलकै जे गाँवक लोक छै तऽ हमरा दाइ के समझाइ समझाइ। बाबूजी, पागल आयल छै। गाम के लोग रहे कि बाहर के लोग रहे, ई विधवा के के जिंदगी के सवारै छै? ई विधवा के जिंदगी के सवार सुन, सुन, लगै। तू दुनू पागल करबा हमरा। तू अखने की कहला कहला है जे ओहिठाम जे छै से अहाँ जाउ आ हम तैयारी करैत रही जे हम जाइ छियै लड़का देखै लए, तऽ तहन फेर ई पागल कतऽ छै तऽ आबि नहि, तऽ प्यार पागल अहाँ मोहब्बत भऽ जेबै करै ने। कोनो बात नहि, हमरा बेटीके बियाह हो जाए, पागल भऽ जेबै तऽ अहाँके राँचीमे भर्ती कऽ देब, अहाँ चैन रहू। कनिया आँय? कहलहुँ कि जे की मुँह देखै छियै, जल्दी लऽ कऽ आउ ने। सुनू ने, आँय? ई अहिना बकर बकर बोलैत रहत। हाँ। आइ जे पहिले बियाह कर देतियै, जब एकर घरवाला मरि गेलै तबे बियाह कर देतियै, तऽ फेर एहन कदम नहि उठैतियै। कनिया दुनू साउस कनिया, पुतोह भाइ कहै सुनो, छै कि ई हटो। अच्छा, घरक गार्जियन छी दीदी, घरक गार्जियन हम छी। हम दुनू सास पुतोह राजी तऽ के करतै पाजी? अहाँ सब राजी छियै ने? हाँ चाचा, हमरा कमी की छै, तू बतबू। हाँ। कमी तऽ नहि छै, लेकिन गाँवमे हेतै बियाह, गाँवमे हेतै तऽ हकार नहि हेतै। गाँवमे की आशा? ओहो विधवा छै, हमहूँ विधवा छी, के विधवा के बियाह? अहाँ छोड़ू ओहि बात, बात सब लिअ छोड़ू। लिअ, अहाँ सब राजी छै, ओकरा छोड़ि दियौ, ओ ओहिना बोलैत ओहिना रहै जे छै। छै की की करबै बौआ, आब जे छै ने बूढ़ भेलै ने, एगो फ्यूज उड़ि गेलै, ओहिना करैत रहै छै। लिअ, लिअ। देखियौ, हमरा बुड़बक बनेनाइ देख लियौ। धरो सुंदर जो जे मर्जी हो से दुल्हायो कह। मला धीरे से डालू, सुंदर दुल्हनिए मला धीरे से डालू। गोर लाग दे, गोर लाग। बहुत बढ़िया कनिया। हाँ हाँ माय। हाँ ठीक छै। सिन्दूर डालू ने। हाँ ठीक छै, रखै छी, बैठ। सीता के हाथ में शोभे कंगन, रघुबर के मांग में शोभे आ, रुकू माय, चंदन। डाला दियौ सिन्दूर, पाँच बेर सीता डालू। के हाथ में शोभे कंगन, एक, रघुबर के मांग में दू, शोभे चंदन। सीता उघारी चारि, लियो मांग पाँच। सिंदूर उठू, उठू, उठू। लेना। गोर लागू, गोर लागू। बहुत बढ़िया। मेहमान जमाय बाबू अपन हाथ देथी और हमरा बेटी के अपन हाथ हाथ में रखथी। आ सुनू ने, और जिंदगी भर जे छै से एकर साथ नहीं आ छोड़थी। कहू कि आइ से हमर घरवाली हमर हाँ, तऽ मोबाइल बढ़िआँ से पकड़ू तब ने कहू। मोबाइल पर लुड़े ने, कहू की मोबाइल बढ़िआँ से पकड़ू। लाउ, नहि, लाउ, वीडियो बनबै हाँ, छी। तऽ बढ़िआँ से हाँ बनबू, बोलू, और कोन चीज मोबाइल में बोलू। डर नहि छै। हाँ। हाँ बोलू, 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 एहिमे। आइ से हमर घरवाली छियै, हमरा घरमे पहिने एगो बेटियो यऽ। जे भी हेतै, जे भी सब कुछ छै, हम एकर संपत्ति के हाँ। पूरा मालकिनी सब यह। सब कुछ मिलके चलेबै बढ़ेबै, मालकिन तऽ छेबे ने करियै। हाँ आ हाँ नहि, एना सुनू ने, कहू ने, ओ घरवाली आयत कहियो घुमि कऽ तऽ ओकरा अरे पत्नी ओ नहि ने मानबै? ओ एतै तऽ ओकरा पत्नी नहि मानबै, ओकर सब क्रियाकलाप भेल छै, ओ नहि एतै। अच्छा। ठीक छै। एकदम ठीक पूरा छै तऽ। साफ छै पत्ता। एकदम पूरा साफ। ठीक छै, रुक रुक रुक, हमरा जे छै वीडियो लिअ दियौ। हाँ, एकदम बढ़िआँ। वीडियो तऽ लए लेलियै, फोटो लियौ ने। फोटो, फोटो। मुँह टेढ़ भेलियै। एगो के माथा पर आइ पर दियौ तऽ सिन्दूर पर। हाँ ठीक छै।